भार लऽ कऽ जा रहल छी, ओवरलोड उठा रहल छी। आय आय मर्दानिया मौगी, उतारलो कि ना उतार? नहीं उतारबे। आओ आय बुढ़वा के की भेलै यार? बुझक त कहाँ एले हन भरिया? चल नाही बर के बेल गोबना कहि के कोना कर्म के। चुनालाल भरिया। हाँ मालिक। आम जे बढ़िया जका जे सैन देलियौ हन। हाँ हाँ। अब सबेर सकाल जे हमरा बेटियो त चलि जो। गे दाय गे दाय, कि हमर नैहर से केहन आम भेजलकै पिलुआ वाला गे। गे मैया गे मैया। कत्ता बाबू एहने आम तू सड़ल पिलुआ वाला भेजने छलहक। अच्छा ठीक है टाइम का बहुत जल्दी। उ आम जे देने छलै चिकन चिकन बढ़िया बढ़िया आम, मालदह बड़का बड़का। हाँ। उ सबटा आम हम अपना सासुर साइट देलिए। बाप रे मसुआ। दाय गे दाय सासुर। आय। अरे आम तोड़ै ले जाइ छी गाछी, तोड़बै पाकल आम। आम तोड़ै ले जाइ छी गाछी आ तोड़बै पाकल आम। फोफी हमर नाम सासुर में, ससुर करैया बदनाम। सासुर में ससुर करैया बदनाम। हमर श्याम भोला भाला सुधा बुद्धा हमरा एकटा कोनो बात नहीं कहे कतबो कुछो करू, लेकिन हमर ससुरबा तऽ हमर पीछे पड़ल रहैया हमेशा। कनिया ई कपड़ा नहीं पहनू, हे कनिया ओतऽ नहीं जाओ, ओकरा से नहीं बोलू कहत। आय से हमर कुछो नहीं कहता, ससुर के पाबंदी लगेत। भोरे भोरे उठलहुँ हम बुढ़वा के कहलहुँ आम तोड़े ले, तऽ नहीं बोलू तोरा अखन 10 दिन रह दह बाद में तोड़ब। कहली धुर जो, गाछी में लगल सबके आम टूटि गेलै आ हमरे आम लगल यऽ, बेकार में सबके तोड़ तोड़ के लऽ कऽ जायत। ताहि दुआरे सोचलियै दुनू प्राणी चलै छी की यौ? हाँ। आम गाछ पर चढ़ल होइया ना? हम चढ़बै तऽ गिर जेबै तऽ भुटिया बनि जेबै। गे माय गे, मनसा कहीं के पहिले से कोन 5 हाथ के छै, पहिले से तऽ भुटबे छियै। ओनाहितो भी हम नैहर में केहन केहन गाछ पर चढ़ि कऽ तोड़ि लै छलियै आम सब, जारनि सब। देखियौ अपन गाछी में का आम यौ, अपने से हम चढ़ि कऽ आ सारा आम तोड़ि लेबै। आ नीचे में कोनो भी आम फूटे के नहि चाही, पहिले कहि दै छी नहि, नहि भैया जी के फूटतै। लोक। ठीक छै? गे माय गे, आइ। दाय गे दाय, कते सुंदर सुंदर आम छै, कते बबर बुझाता। याह याह आम छै। हे हे आ लोकू ए आ वा गिरल लेली। हाँ नहीं फुटले। हाँ नहीं फुटले ना। रुकू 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 रुकू, ओनाहिते रुकू लोकू। हे हे फस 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 तो ए आ या आ आ ए ए ए हे आ या गेल लेली। हाँ। एकोटा फूटे के नहीं चाहिए। आ या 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 मेरे पर नहीं हरो के हम भेज देबै। आ आ ये ए आ आ भे ई मनसा भूती एकोटा न ओइ में लोक आय छै। आ आ आ आ आ आ ए आ आ आ लुका गेल लुका गेल लुका गेल। सबसे हटके गजब के आ आ आ आ आ आ हा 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 हे ऐट ऐ आ लोको लोको सब आम लोको। हे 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 आ आ आ पकड़ो धाने के लोक ने चलो हम। अरे यार काल्हि के मौगी जुलूम करै छै। अरे यार काल्हि के मौगी जुलूम करै छै, से सासुर के रहिते मर्दबा बनै छै। बुझियौ ओना के हम जे पुतहु के कहली जे अखनी आम नहीं तोड़े के है, 15 दिन के बाद तोड़े के है आम। आँय आ तोड़बै आ तब ना बेटियो सब ओतऽ जे आम भेज देबै का लाल दाय के फूल दाय के। आ से की केलक हन अपन डेढ़ बितना से के लऽ कऽ आ जाकऽ गाछी में आम तोड़ि लग हन का। बुझियौ आँय ई अपना मन के मतंग रहतै का? हम गार्जियन घर के हमर कोनो वैल्यू नहीं। वएह देखक वएह देखक, बाप रे बाप गाछ पर जे छड़पल है का। आँय आँय हे हे देख, देख, रे, रे मगी टोकना कहीं के। आँय जेहना से तेहना बाव। देखी ता, देखी ता, गाछ पर छड़पल है। हाय हाय हमरा से के मार छथिन ये? आ गाछ कथी तोड़बे बने आम आम जे तोड़बी त हम तोड़बै कि तू तोड़बे भी रे हां तू ना बुरा से बतबै सब्जी में लोग सब तोड़ ले जाए देखी करिए आम नहीं देखिए कहलिए 15 दिन के बाद तोड़तियै जे सब तोड़ के जे अपना आम सब में पाकल छै देख पाकल छै कि नहीं आम केहन छै जे पाकल पाकल रहे चाहे कच्चा रहै तोर दादा जे आम के गाछ रोपलकौ तकर बेटा आम छै लबारिस तकरा जे को चिंता फिकिर नहीं आ तोरा चिंता फिकिर हौ रे हाँ काहे के शौक वाला तें ने तोड़ ले छियै थपिया देबो सीधे देखी त देखी त बौआ हमरा आम तोड़ा दो चुपचाप रहो ए! बड बड़े छथिन उतरब कि नहि उतरब गाछ पर से? नहीं उतरबै या लोको आम बाप रे बाप आइ तक हमर बाऊ जे है बैगन गाछ पर नहीं छरपल आ ई देखियो पुतौ भऽ के आम गाछ पर छरपल है आय आय मर्दानिया मौगी उतरलौ कि नहीं उतरलौ नहीं उतरबे उझटका कला उतरतै छै। आय ई लोक देखते की कहतै का हमरा लोक से मतलब नहीं आम का से मतलब है यौ हम आम तोड़ै छी आ लोक देखै छी बुढ़वा कथी करे है ये कहली उतार उतरे लग रहा कहली तू आय तोरा देखना। ई पुतौ के ई छेछा बिछाला दे गाछ पर छरपल का कहला है हैं जब घर के लोग तोड़ के नहीं देते कथी करते पुतोह तो तोड़बे करते ना आ लिया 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 तू टूट गेल टूट गेल हां हां बाप रे गई मैं गई मार दी हमरा बाप के मार बुढ़वा के की भेलै यौ गई मौगी तेहन माली आम सब बाबू बेहोश भऽ गेलै ऐ बुढ़वा बेहोश भऽ गेलै गे मैं गे मैं जल्दी उठा ले तू नहीं तऽ गाछ पर चढ़ि के पाकी पाकी दागि देबौ उतरै छी उतरै छी उतरै छी लिया लगा लिया ए मार दे मार दे हमरा भक भक के मार दे बुढ़वा तो घर गलती के भऽ गेलै दुश्मन गलती भऽ है। गेलै गलती भऽ गेलै गलती से गिर गेलै हाँ। गे दिया गे दिया हम अहाँ के काल छी मार दिए हमरा जे रास्ता के पता साफ भऽ जाए बाप रे बाप हे भगवान बाप रे बाप पहिले हमरा बरमंडल फाड़ देलक आब जाय फेर लगा लगा से पेट में फेंक देलक आय ई कोन ई कोन छेछा बेछा पुतौ के ई कोन छेछा बेछा आय छौरा जे मन से भऽ जेतौ भऽ जेतौ से मन से आय बाबूजी। तोहर बाप से नंबर का बेकहल भऽ गेलौ सी नंबर का बेकहल बाप रे बाप ये मन पूरा पूरा कहो कपार पुर पुलाई हा का आय आय कोन समझै छी कथी आम समझै उठबै छी छियै हट, हट। आम के छोड़ अरे आम तोड़ लियौ तऽ आम रखबै ना हम अपना हिसाब से यहाँ के आम देब कथी अपना हिसाब से से किया हट हट ई की बाजै छै बाबू अपना हिसाब से आम हाय कथी ला आम तोड़ लिखा हम अले से ये हे चुपचाप रहो काहे अहाँके चुपचाप? बाप के संपत्ति है आम आय हमर बाप रोपने हैं यानी झूनालाल के दादा हाय हमरो ससुर के गाछी त भेलै ना आय इनकर कह के मतलब की छै हम सब भेलिए बारिश घर के ई लवारिस हां चुपचाप जा तू बोला का हमर सब बोला लवारी छे छे बारिश छे तो कोनो मतलब नहीं है हम जे देव से है आम लिए पड़ो कथी इनकर कहला सो सुअरली हम ल जथिन ई ए आय से केना होता छड़ा मारबो ठेले चमटा कथी के छै बाबू मारबो पुता तारा बा कहीं ए मनसा आम भरू अहाँ भरू आम फेन ए बुढ़बा के हम फेन देखियौ। अहाँ आम भरू अहाँ आम भरू त आम केना हम भरे देब का भरते नहीं त भरते नहीं हमरा जे है कते दिन है गाछ के पोसे में हमरा टाइम लागल है अच्छा आय भरू जल्दी जल्दी भरू भरू ने याओ भरू सब एको आम आम हम लिए देबै। एको गो आम नहीं। लिया लिया धाय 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 हमर जे बेटी नाच नातिन सब ओतऽ जे आम लाथी कहै छोट का अच्छा तिलहर कटै छोट हाँ इनकर बेटी छै आ हमर आय, नैहर हँसत नहि के छै बजत। आय अपन नैहर नहि हम भेजब अपन नहीं है बाप कर गाछे तो रोपि गेल है हाँ बाप। हिनकर बात कहिते से कि हमर ददिया ससुर भेलै ना आय भेलै ददिया ससुर भऽ गेला भऽ गेला बेटी ओतऽ लऽ जाके जोकर गई मिया गई मिया अपना खा नहीं खाओ अब बेटी ला कते सोचे छै किया नहीं सोचबै हम आय एकरा हम जन्मेलियै बेटी के नहीं जन्मेलियै का अब ये गरम गरम देबै हम खाइ ले लोले हम झरका देबै हाँ, लोले हाँ, अपना ले सोचू हमारे ले नहीं सोचू का अच्छा ठीक है यह चल, बेटा चल, पुतहु चल, काम येते चलू मन भगवान हाथ पैर देने अब है आम हमरा। के पका पका खेबै देने अपन है, नैहरो हम देने। भेजबै बाप रे चलू। बाप चलू। आँय? एहन कहीं पुतहु भेल हन एहन कहीं पुतहु भेल हन का भीड़ा भीड़न की करलक हमरा से आँय गट्टा छलै अमठने आ धाय धाय आम समतै छलका आब जे है ई आम के जे है अपना बेटी ओतऽ भेजबाबे के है का चुनलाल भरिया के फोन करै छियै हेलो हेलो चुनालाल भरिया बजै छियै के छियै अपने यौ हम ढोरहाई जी बजै छी ढोरहाईपुरसँ ओहो ढोरापुर से ढोरबा मालिक बजै छी हाँ हाँ की कहू कहलियै सरकार अखनी आम के सीजन है बुझलियै हाँ हाँ तऽ अपना बेटी ओतऽ जे है थोड़े के आम भेजबाबे के है भाड़ अरे कने पहुंच जतै। पहुंच जतै। आओ गाछिए में आओ, अतै से पठा देबै का। ओ गाछिए में आबै पड़तै? हाँ हाँ, कियाकि घर जेबै त हमर पुतोह में से आम निकालि लेतै। अच्छा ठीक छै ठीक छै, हम गाछिए में पहुंचै छी मालिक। ठीक है आबू। भारे लग जाए के छै हरियर पोर, आम पहुँचे न छै जरूरे। ओ भारे लग जाए के छै हरियर पोर, आम पहुँचे न छै जरूरे। हम बहु के छोड़ एलहुँ घर पर, काम करना छै मजबूरी। आम लक जाय के छै हरियर पोर, आम पहुँचे न छै जरूरे। भार लक जाय के छै हरियर पोर। चला बोल की करै छी? अपन बियाह के हम फोन करै छी, रुकू ना। हेलो हेलो। अरे भाई रे। हाँ बहिन गोर लगै छियो। अच्छा निके रह निके रह, की हाल समाचार रे? ठीके है अपन को। कहले रे बौआ रे, रे हमरा सासुर एबे तू? किया? कहले की रुकू न मनसा, अपना गाछी में से ना मालदह आम तोड़ लिए। आम तोड़ लिहन? हाँ मालदह आम अपने से चढ़ के अपना गाछी में तोड़ ली। त भेज दे ना। अरे त के जेतो बुझबे के करे छी, तोर जीजाजी 9 बर के है आ ई मनसा के कते भइस त गुरे के जाय है, तै दुआरे करे रे बौआ रे तू हैया न। अच्छा हमी आइयो। हां की कहै छी वह आम तोरे खातिर ना हमरा बुढ़बा से झगड़ो लड़ाई भ गेल। हां हाथ पाई से भ गेल, बुढ़बा मारल दौड़े छल हमरा। मारबे आइए त ओकरा थपरा दिए के बुढ़बा के नहीं रे बौआ छोड़ दे, कहे थपरे बे की ओकरा से मुंह लगेबे, लेकिन हे हम उदली ये क्यों नहीं बुढ़बा के बनिया करला बनिया मारला। अच्छा बौआ रे सुन ना। कौन? मेन रोड बाटे नहीं आई है। तब? हाँ, मेन रोड माहे नहीं आई है, बारिए बारिए चल आई है। से किया गे? नहीं तो बुढ़बा देखतै ना तो कथी कहतै, आई अपन नैहर के यहाँ भेजे हां। आ सुन जल्दी या, किया कि हमने चाहे छी बुढ़बा देखै, अगर बुढ़बा देखतै तो कहतै अपन नैहर के आम भेजे के कहू छीन चपेट लेत, तै दुआरे तू जल्दी से या आ जल्दी से तोरा आम the देबो आ के लऽ के चल जिया घर। अच्छा ठीक है ठीक है रखै छी जल्दी अभी जल्दी चला मनसा कहि के जल्दी आबै छी ने। हां आबै हमर भैया आबै है। हां लऽ जेतै आम जाके छोटा बोरा में धऽ दै छियै आ पठा देबै सब खेत में, त हमर नैहर में कत निक लगतै ये। हमर नैहर के लोग देखे त करे जा जुरे आ त अपना दुनू पर राख लेबा। चला ना मनसा कहिए के चलबै छी चले नहीं बर के बेल गोबना कहि के कोना कर्म के। बाप रे बाप कान पीट गेल। बढ़िया यो बढ़िया यो, एक नंबर के बेल गोबना ई मनसा कठ बेंग भ गेल। एक त काम ढंग से नै कैल होय यहाँ चल पता ओते दिन के शादी के बियाह के भ गेल, अखन तक धिया पुता एगो नै भेल, यहाँ चल प कोनो काम के नै मनसा हटले सा। चुनालाल भानिया। हां मालिक। आम जे बढ़िया जका जे सैन देलियो हां। हां हां अब सबेर सकाल जे हमरा बेटियो त चल जो। आहा एकदम सवेरे सकाल पहुंचा दै छी अहाँ के। ओता जे है हां खइहा पीहा, हमर बेटी जे हाल समाचार पूछतो हमरा बारे में त कहिन ठीके हो बाबू। आहा हां मालिक सब बात कहबै की। ठीक है जो निकल कनी उठाओ सकाल निकल कन्हा पर उठाओ यौ भेलौ। हां चल भ गेलै। कालू की मालिक? हां 100 रुपया जे the दैतियै त ठीक रहितै। बुझियौ किया कि देखियौ कनी रास्ता पेरा में अगर तारी पिए के मूड बनतै त केना पीबै, पाइ कौड़ी या नहीं हमरा जर में, त अहाँ दैतियै त उएह से ठीक है ठीक है ठीक है। आ जब तारी पी लै छियै ने मालिक, हां हां त बुझियौ केना रास्ता हम पार क जाइ छियै, कोनो पता नहीं चलै छै। कहे नहीं पड़तौ कहे नहीं पड़तौ, किया कि हम जे काम कहै छै तू ही हमरा कह दै छा क आय एके बोलिए। अरे केना नहीं करबै मालिक? हले 50 रुपया ले। ए 100 रुपया दियौ। आय देखियौ अहूँ त छी ने कंजूस एक नंबर के। खैनी बीड़ी लेब रे? अरे छोड़ू ना खैनी बीड़ी बाधो में लेब, पहिले हमरा जाय दिया। जो कहलहुँ जाइ छी। हाँ हाँ जो जाइ छी मालिक। ठीक ठीक। हाँ हाँ जय हो। चल बेटी के आम हम पठवा देलियै, आ फ्री भ गेली, नहीं तो ओ बेचारी जे है आशा बाती खोजैत रहतै जे बाबू आम अब पठायत तब पठायत। भार लका जा रहल छी, ओवरलोड उठा रहल छी, तोरी बहिनी जते क्षमता नहीं छे उठबै के ओइसे डबल हम उठा लेलियै आइ आ से देखा पछाड़ि देलक आइ पूजा त बाप रे बाप हकमा देलक आ तोरी बहिनी एना करै छी इएह गाछ लग कनिका सुस्ता लै छी तकर बाद आगाँ बढ़बै तकर बाद आगाँ बढ़बै नहीं हैत आब चीज आ या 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 अरे बाप रे बाप कुल्हा दुखाय लगल आय एते कहूँ वजन भेलै बाप रे बाप कनि हाथ पैर सोझ कऽ लै छी। हाँ बुझा बुझा कि हम ओतऽ आबिके बैसलियै जतऽ से हमर सासुर के रास्ता कटै छै। हाँ एतऽ से तऽ 2 मिनट लगतै हमरा सासुर पहुँचैमे। हाँ आ बुझा ओतऽ आबिके हम बैस गेलियै। इएह रास्ता जा रहल है कना हमरा सासुर इएह रास्ता अखन नहीं जा सकै छियै सासुर कियाकि अखन भार लऽ कऽ जा रहल छियै ना। अखन हम फेर जेबै सासुर ओतऽ फेर बैस जेबै तऽ फेर लेट भऽ जेतै ताहि दुआरे अखन नहीं जायब। ओनाहितो हमरा ससुर के गाछी वृक्षी तऽ नहीं छै आम के। आँय एहि बेर आमो नहीं खेने हेतै हमरा बुझाइए। एना करै छियै फोन कऽ के आ इएह मालदह आम दऽ दै छियै अपना ससुरके ठीक रहतै। आ गाछी वृक्षीमे जतेक सड़ल आम गिरल रहतै उएह सड़ल आम उठा के आ चंगेरामे सेद देबै आ बढ़िआँ से तकर बाद जाकऽ ओतऽ पहुँचा देबै ठीक रहतै इएह बढ़िआँ रहतै। मिलबै दे पहिले। हेलो ससुर जी। हाँ लेमन केना केना फोन केलियै? कहलियन बाबूजी हिनके गाँव वाला रास्ता में छियनि रोड पर से जे ढुलकानी नीचा उतरै छथिन ओतऽ रुकल छियनि। कहलियन पाहुन ओतऽ की करै छथिन? कहलियन बालू हम जाइ छलियै हरियरपुर भार लऽ कऽ तऽ कहलियन कि आम सब फड़ल छै कि नहि? दूर जाओ पाहुन कहाँ आम भेलन हन एबरी दा तो चिपखुबो नहि केले एको गो आम। तऽ एना करत ना बाबूजी के संग कऽ लौत आ एगो बोरा लऽ कऽ आबो तऽ उएह ढुलकानी तर। ठीक छै पाहुन बोरा लऽ के हम आबै छी। राखू राखू बोरा लऽ के आबै छी। गई चल बोरा लऽ के चल ट्रैक्टर तोरा बादो में सिखा देबो बाद में खेती आर जोतेते। चल पर बोरा लऽ के चल एनी उतर ना उतर उतर चल चल जे हे आम ने हम दऽ देते अपना दुनू गोटा के एकोटा आम एहि बेर चिखलिए हन। उतर उतर उतारो ना जल्दी सनी जल्दी उतरो जल्दी उतरो चल चल। हाँ बाबू गोर लागै छिया। कहलियौ गाय कि भरिया आम लऽ के पहुँचलौ कि नहि तोरा ओतऽ? आम लऽ कऽ? हाँ हो कहाँ पहुँचल हन अखन? नहीं पहुँचलौ हन? नहीं। कहलियै सबेर सकाल चलि जाय ले हमरा बेटी लग तभी तक पहुँचलौ हन नहि। हो कहाँ एल हन? अइते तऽ अइते नहि। कोन भरिया के भेजल हखन? जे चूना लाल भरिया के। जा तोरा एगो चूने लाल मिललो दोसर नहीं मिललो तऽ 1 घंटा के बदला 4 घंटा में एते। आ कोनो बात नहीं दाई कोनो बात नहीं जखने पहुँचतौ ना तऽ हमरा तू फोन करिहे। ठीक छै बाबू फोन करबा पहुँचता फोन करबा रखिया। ठीक है रा ठीक। बुझक तऽ कहाँ एलै हन भरिया? बाबू कहलकै कि जे भार लऽ कऽ भेज देलियन आम के अइतै तऽ अइतै नहि अखन तक कहाँ रहि गेलै भरिया से नहि जानि। धरो तो बाबूजी जल्दी जल्दी लौट लौट आ सबटा आम के पाल पर पसारि देथिन आ जेना जेना के पकतै तेना तेना के माय के खिएथिन ताकि माय कनि छटगर हेतै। लाओ अलो लाओ मेहमान अलो अलो तऽ कहै छथिन छटगर की होतै मेहमान जै समय में नमहर होय के छलै तऽ भेबे नहि केलै आ बुढ़ारी में जाके नमहर होतै। चुप रहू अहाँ कथी लबर लबर बाजै छी? हमरा बारे में कते ख्याल हमर पाहुन रखै छथिन से देखै छियै कि नहि? ए से तऽ सही बात कहै छथिन माय। ई की करै छियै मेहमान? कहलियन मच्छर पड़ि गेलै आँखि में देखथिन तऽ मच्छर पड़ि गेल। लाउ ना लाउ ना हम निकालि दै छियै। ओह माय माय बढ़िया जकाँ निकालि देथिन। हाँ माय निकालो रुक जा रुक जा रुक ठीक है अचरा के कोर लऽ के। हाँ हाँ सही सही में कहलियै। हाँ बाबूजी धरलखिन। हैया धरै छै खाली पाहुन आय सबटा आम जे हमरे दऽ देबै तऽ जेकर भार लऽ के जाइ छै तऽ ओकरा कथी देबै? अरे ओहि लए आइ ई कथी लए चिंता करै छथिन? आँय चिंता कनको नहि करथिन। अरे ई आम लऽ जाउत हाँ आ कनि हमरा साथे चलत गाछी में जतेक सरलहा आम हेतै हाँ सबटा कनि दुनू गोटा मिल के बिछ लै के एक हाथ चंगेरा के भरि दिके। ठीक है आ उ लऽ के हम चलि जेबै भार। तू एतऽ बैस। ठीक छै मैं बोरा लऽ के बैस तू एते ई डंटो राखथिन। अच्छा ठीक छै। हाँ चल कनि हम आबै छियनि गाछी में से हाँ आम बिछने। गेदा गेदा धन पाहुन जे हर साल साल हमरा आम दऽ जाइ हन तऽ हमसब कनिके निमान करै छी, खा लै छी। आ नहि जे पाहुन रहैत रहए तऽ हमसब कतऽसँ आम खैतहुँ रहए, कतऽसँ चोरा छिपा के, लेकिन दैए जाइ छथिन। बाबूजी। हाँ पाहुन। आब भऽ गेलै, भऽ गेलै। इएह 10 गो आम धऽ दै छियै। पाहुन। लऽ कऽ चलि जेबै हम। की कहै छी? की कहत ना? जुगता के इने जे फंसि जायब। ए, ओहि लए कथी लए ई चिंता करै छौ? आँय? अरे ई सब सब हमरा पर छोड़ि दौ, खाली ई माय के निके निके लऽ जेथिन घर पर। अच्छा ठीक। हाँ। है ठीक है, ई जाउ जाउ, ई हम चलै जाइ छी, छी। कन माय के लऽ लेबै। चलै छियै बाबूजी। ठीक है, जाउ। हम इएह इएह निकलि जाइ छी तऽ फिर। हाँ, जाइ दे। आइए दीदी। हाँ बौआ। अब की बार के आम बड़का बड़का हो गए। अरे आधा आधा किलो के एक आम है ते तो सोचली कि एक बोरा। दे भौजी। हाँ। सबटी आम तो अपना लच्ची रखली। अरे बड़ गोबना मनसा कहीं के, चुपचाप रह, खाली खाय खाय करे छै। कतबो तोरा खिया के कोनो फायदा नहीं, तोरा से नीक तऽ बकरी कि 6 महीना पर दैही। यो जीजा, अहाँ गाछी वृक्षी में जाके खा लेब ना, हमरा आरके नहीं ना है। तऽ इएह आम लए छल जुआर अहाँके उठल, इएह आम लए पठा दियौ जे my बाप खा के कुब्बा होतै ओकरा देह में। पठेते पठा नहि। दियौ मालदा। तऽ पठेते नहि, हिनका कला करेज कटे छन। किया ने करे? कला करेज कटे छै। हम दुनू प्राणी अपने खाओ चाहे अपन नैहरा पठाओ। हाँ। हिनका कोन मतलब छै? कहल के क्या धर जाय के दाय के नाव भाव जाय के आय सब क्या जल हमर है गाछी बिछी लगे लगा। हाँ, हाँ, ओहि आया हमरो पठबै लए। छै, हमरो छै। हमरो है, हिनकर हमरो है। मरला के बाद तऽ हमरो चलै सबटा छियौ होतै। दीदी, गोर लागै छी। अच्छा, गोर लागै खुश छी पाहुन। बाबू रे, हे पाल पर धऽ दही, आम पाकि जेतौ, पाल पर धऽ दही। अच्छा की? ठीक है, हाँ। हाँ। तुरन्ते पाकि जुआ और है। लऽ जायब 2 बोरा। अच्छा आरो। ठीक है बाबूजी, वाला चिंता नहीं बाप करू। तऽ रोपि देने है का। टेम्पू लेने रे अबै। बाबा, हाँ। 4-5 दिन के बाद अबै फेर लऽ जइहे। अच्छा ठीक है। बाप रे बाप। 4-5 दिन के बाद फेर आ, फेर आब का। बाप रे बाप, बाप रे बाप जे करे छै, अपना जे बेटी के घर पठौलखिन, हम कहलियै तऽ बाप रे बाप। किया ने पठेबै हम, किया ने? तऽ हम के नहर पठाउ? जुइत लड़बैत रहै है। लड़ै तऽ जुइत। नहि, छाती फटै है दांत खोदि कऽ मरबा है धऽ कऽ। आब सबटा आम जे बचलै तोड़ि के फेर हम बेटी के पार्सल कऽ दै छियै, तब लैत रहब अहाँ। हम रह देबै लैत तब ने। रहब। कहा ना लैत बेटी रहब। के पार्सल करे है के कह कह बुझियौ अहाँ बाप के आय, अपना बेटी ओतऽ पठबै है तऽ बड नीक, आ हम जे कनी नैहर पठा देल चला जुआरि उठै है। उएह ला बाई उठै अबै है छै। बुढ़बा के बाई। घरबारी छियै ये, कोइ छी? लागे छै भरिया एलन, हमर बाबूजी आम पठेलकै हन। आइ लो तऽ हम पहिले से तैयारी कऽ के रखने छलियै। आउ आउ आउ। आह, धारू धारू बाहर धारू, बाहर धारू। रुक जा, रुक जा। आ आ धारू, बोल जा आलू आ जल्दी से खाली कऽ के हमरा फ्री करू, हम एतऽ से किया तऽ निकलब हम। हाँ? ई आम हमर बाबू पठेलकै हन? की जवाब दिए हे तोरी बहिन। भगवान, गे दाय गे दाय, के हमर नैहर से केहन आम भेजलकै पिलुआ वाला। गे गे मैया, गे मैया, अरे बाप रे बाप, केहन गन्हाय छै, बाप रे। कहू तऽ, कहू तऽ, एहन आम कहीं भेजलकै हन? कहू, हमरा नैहर से केहन पिलुआ वाला आम एलै? हे भगवान, आ ताहिमे हमर बाबू की कहलकै कि मालदह आम भेज रहलै। हमरा तऽ लागे सबटा हमर भौजैया के करमाती है, कियाकि उएह मौगी जे छै हमरा देख कऽ जलन होइ छै ने, तै चलते सड़ल आम भेजलकै। यो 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 आम वाला भरिया। आ की कहै छी? कि हम एते गिरल छियै, लेने जइयो सबटा, हमर बाबू के दऽ देबै, खेतै बुढ़बा। देखियौ, ओहिमे हमर कोनो दोष नहि यऽ। हमरा जेना जेना कऽ कऽ कहलक अहाँके बाबू, तेना तेना कऽ कऽ तऽ हम आनबे केलहुँ। जे ताई के दाय। एहिमे हमर कोन दोष? जे लोक खाली करू, बजा हमरा गेल जल्दी तऽ। फ्री करू। आ हमरा जे देखतै कि नैहर से जे है कनिया के केहन आम एलनि। हे भगवान, कते अरमान से जे छै हम ई सजा के रखलियै साफ सुथरा कऽ कऽ कि एहिमे जे छै हम मालदह आम रखबै ओ, आ एहिमे चूड़ा रखबै? आम हम खेबै। लाउ, कोइ पलटि दै जे- छी, हमरा हाय, फ्री हाय। करू। नहि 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 नहि, हम जायब। लऽ जाओ, ई सब आम लऽ जाओ, पहिले हमरा भौजाई के देबै, कियाकि ओकरे करमाती छै। अखने हम फोन कऽ के 10 टा गारि दै छियै हम भौजाई। हाँ हेलो दाइ ये। हाँ ये आइए, कहू तऽ, हम एते खसल जे पिलुआ वाला सरलाहा गलाहा आम जे है अहाँ हमरा भेज देली हँ। हाँ? आँय? सरलाहा या? जल आँय? हमरा की हमरा कहै छै, एहिसँ बढ़िआँ हम खरीद कऽ खैती, आ नाम करला अहाँ सब भेजलियै ना। बाबू कहाँ है? बाबू से कनि बात कराउ ने। ये दाइ, की बात बोलै छी अहाँ? सरलाहा आम के भेजलै अहाँके? अरे बुढ़बा तऽ आधा के बाँटि के हमरा हमरा से गाछी में आम लऽ लेलकै मालदह, याह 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 से आम अहाँके भेजलक। ओ, ये केहन बात बाजै? सबटा खेल बेल अहाँके हैत, सबटा खेल बेल। चिक्कन आमो हमर बाबू भेजनी होते तऽ अहाँ सरलाहा आम धऽ देने। गई म्या, गई म्या, हमरा पर में आइ गुठबै है। गे हौ दैबा, हौ दैबा रे मर्दबा, बहन के बात कहि तऽ। दाय, बढ़िया बढ़िया आम भेजने छलियो मालदा सुनलिए ना। अरे हम झूठ बाज सकै छी लेकिन अहाँ के भ्या त नहीं ने झूठ बाजत। अहाँ की कहबै? अहाँ त जे जे कहबै से हमर भ्या करतै, उ त नहियो के हां कहतै। अच्छा ठीक छै सर, बात है अहाँ के त बाबू के लका भैया के लका तीनू गोरे हमरा दरवाजा पर आउ आ तहन देखियो कि हम पिलुआ फरल छै गेता गेता। अच्छा ठीक छै राखू, आबै छी बुढ़बा के लका मनसा के लका राखू अहाँ। गे दैया गे दैया हमरा ननद भक कते बात कहते एगो आम के खातिर या नहीं आम हम भेजली ना कुछो, बुढ़बा भेजल के माल दैया आम तो सरला है कहां से भगलै? आ कहियो कथी के हल्ला गुल्ला भरल है? कथी के हल्ला गुल्ला? कथी के हल्ला भरल है? अरे इहो है गाड़ दे छथिन हमरा, एक हिनकर बेटियो हमरा गाड़ दे है कहतुन त आय हम हिनका सरला आम देलियै या। जा जा त हम कोनो बेटी के सरला आम देलियै। हां हिनकर बेटी कहे हमरा सरला आम पठैलिया से चुपचाप आउ त 10 गो बात हमरा कहला। आय ओते सरी सरी माल दे आम हम जाय गाछ में से आते हम कुछ नहीं बुझी। चल सुन अखन के अखन हां तो ओकर अते हिम्मत के हमरा बात कहत रे मन से गेल गबना शर्ट फेर जल्दी तैयार हो चल अखन के अखन आ तब देख ओकरा कहै छी कि कोन एकरा सरला आम देलकै या। कहलो जे हम चलै छी। हाय खबरदार कहली कि अहाँ कतौ घसक नै सकै छी। अखन हम फोन केलियै नैहर आ हमर सब आबि रहल है। देखियौ अहाँ के नैहर के जे आबै या तकरा अहाँ देखा देबै। हम चलै छी, हमरा दोसरो ठाम जाइ अरे के नो यहाँ त सबूत में रहबै ना कि सोरल के नाम हमर बाबू भेजल के। अरे छोड़ू ना, अरे हम की सबूत में रहिए? नहीं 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 या यहाँ के बाप या यहाँ के भौजाई त हमरा के बीच में घेरै छी। देखियो आम वाला भरिया अगर जे हम जे अगर अहाँ के भेज देबै त हमर भौजाइया जे छै कहतै कि झूठे फूस के निकहा आम राखि लेलकै, ताहि चलते अहाँ सबूत में रहबै। अहाँ जे है कहबै जे ओहन आम हमरा किया भेजल के? हमरा कथी ले घेरै छी? हमरा नहीं बर्दाव, हमरा दोसरो काम है नहीं। अरे नहीं यहाँ कैसे कहां है दाई? कहां सरला है यहाँ? आइली कहां है दाई? कहां सरला है? या देखा या देखा काम आ कहां हम झूठ बाजै छी? नहीं हमर आम नहीं भ सकै है। सही बात ई त बुझाय कतल सर पकड़ उठा का आ ई भरिया ल एले हन। ई आब अपन कहां चले? सही में ई के जे नाक मुंह के निक छले कन्या आय दने दना माल दयाम छले। सही बात देखो त सर पकड़ ई सरला है गल्ला है यहाँ आम नहीं भ सकै है। ई आम तू नहीं भेजल ह छै? नहीं नहीं ई आम हमने भेजलियो। ई ए भरिया बाप रे बाप मालिक ई कोन आम है? ई कोन आम है का? हां ई कोन आम है? तोरा हरियर हरियर जे मालदा आम कच्चा हम तोरा देलियौ जब बेटी के ओता हमरा दया से तू सरला आम कत त उठा के ले ले। और निमन काम कहां गेलै? सबसे पहले यहां कालर छोड़ो। काला कालर छोड़ो वहां हमर। अरे ठीक है छोड़ लेलियो। छोड़ो कहलो मालिक। हां जब इंसान जन्मै छै त केहन रहै छै? आय जब इंसान जन्मै छै त केहन रहै छै? अरे कथा केला शुरू करै छियै? अरे नहीं पहले बताइयो ना। अरे बच्चा रहै छै आ फिर बच्चा के बाद केहन होइ छै? जुआन होइ है। आ जुआन के बाद केहन होइ छै? बुढ़बा होइ है। त तेनाहिते भेलै ना। अहाँ हमरा देलियै कच्चा आम। हां आ रास्ता में जे हम आबै छलियै गर्मी तेहन छलै, रौदा के तास तेहन छलै, ओहि के डील डॉल में देखियो आम पाकि गेलै। आम पकला के बाद देखियो पिल्लू भ गेलै। इहे पिल्लू ओहिमे गेलै, इहे पिल्लू ओहिमे गेलै, ओहिमे गेलै, ओहिमे गेलै। आम देखै छियै सड़ि गेलै सबटा। आ हटू हमरा रास्ता छोड़ू। जा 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 रास्ता छोड़ो। हे हे की रास्ता छोड़ियो? ए चुना हाय हाय कतौ। अरे हमरा जाय दिया ना, हमरा कतला बर्दाबै कत्ता अखनी तो जान छोड़बौ। हां अरे भरिया के त सबटा बात कहिए देलौ, अब हम त जा रहल छी ना। सीना मार के तू खलाड़ भरिया छ, सीना मार खेला। हमर बेटी ठीक कहन छले का जे चुना लाल पर विश्वास नहीं करिहा आ सेह तू भ गेला। अरे मालिक त हम अहाँ के नजर में की बुझै छी? हम चोर, हम चोर, हम कथी के दिन में आम ले चलो पंगा जे आम आम के ओनिए सोनिए तू चोर ना तू बनर छ। फिर फिर बहुत बड़का गलती। लोग 10-10 दिन आम खाए एक सरबे नहीं करे, एक दिन सड़ गेलै पैका। हाय अहाँ बेसी बुझै छै, अहाँ बेसी बुझै छै। आम के पैकारी हम 10 साल के। हां हां ई केकरो गाल नहीं लागे जेतौ एकर झाड़ के सीधे सीधे बाजू। आम की भेल? देख अरे बाजू सीधे सीधे। एना नहीं बाजतै। एना जे छै तोरा नहीं छोड़बो न त बता हमर बाबू जे आम चलो चिकनहला आम की भेल? चिकना आम बाज बाज चिकन के आम खाए बाज जल्दी। बाज की भेलै यहाँ? ए तो डाइक बता जल्दी। बाज बाज छी उठ उठ जल्दी। देखू देखू मारू नहीं यहाँ सब मारू नहीं। जब पूछे छी त बता दै छी। हां जल्दी बाज। आम जे देने छले चिकन चिकन बढ़िया बढ़िया आम मालदा बड़का बड़का। हां उ सबटा आम हम अपना सासुर साटि देलियै। बाप रे मसुआ दाय गे दाय सासुर। आय अरे बाई अरे बा देख लीही सासुर पठा देलकै आ सरला आम उठा के नहीं होय हाव देलका तोरा हमर ससुर के जो हमरा बेटी गांव दो आ से तो अपन सासुर पठा देलियै कि हमर बाबू सोरल आर आम हमरा नैहर से भेजा से कहियो आ आ ओइ ला हमरा 10 रुपया खलियै आ देखू ना आ दोसर बतबे सुना देली गो नहीं बिना मतलब के। अरे देखियो भौजी बापो हमरे सुनाबत रहा हमरे सुनाबै छियै। देख लियो अरे हम देख तऽ लियो केहन देखलियै। केहन लोक सब होय है का आय केना विश्वास करतै एहन लोक सब पर सुआत ना केना कहै विश्वास छलियै हन करतै? कि हमर बाबू यहाँ नाम भेजतै ओहो आँय? सरलाहा पिलुआ वाला। ओहि आम खातिर हमरा ससुर पुतोह में जे है झगड़ा भऽ गेल उठा बजरा से भऽ गेल का आय भौजी आ से अगर देखा। कोनो बात हमरा से फोन पर बोला गेल होत त गलती को माफ कर देब। हाँ हाँ भर दिन के दोनों बाप बेटी गलती करते रहो हम माफ करते रहो ना। हम ढोल जे चाहे से बजा दे हां तेने बरबाते नहीं हां भौजैया बड़ खराब जे भेलै से भेलै कनिया बात के खत्म करू। दाय तोरा आमे ना खा के हाँ। हाँ बाबू अपना गाछ के आम खाए के बड़ मन करे छै। त चल घरे पर चल भौजैया आम एक बोरा रखने हो ओतै तू 4-5 दिन बैठ के खइहा का। चल त देख त हमर बेटी लीलो भ गेल आय ई साल भर के जे एकटा फल अबै है साल में एक बेर आ से हमर बेटी के जे लौ लागल छलै आम खातिर आ से भरिया के देखियौ त केहन चाल चलन है ओकरा छुधर वाला। एना में लोग केकरा केना भरोसा करतै का जे नीक आम जे ससुराल पठा देलकै आ सरला आम हमर बेटी को त एहन करे के चाही। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती ओ भरिया केलक तेहन गलती अपने सब नहि करब।